नमस्ते, प्रणाम। हम आबि गेल छी आरोग्य चिंतन लऽ कऽ ध्रुव कुमार झा आ ई कार्यक्रम टीवी टुडेसँ प्रत्येक रवि दिन प्रसारित होइत अछि। आ एहि कार्यक्रमसँ जुड़बाक लेल हमरा सबके यूट्यूब चैनल आ फेसबुक पेज पर सेहो देख सकै छी, आबि सकै छी, सुनि सकैत छी, ओहिठाम आबि कऽ देख सकैत छियैक। आ खास कऽ कऽ हमरा लोकनि ई कार्यक्रमके प्रारम्भ, आरोग्य चिंतनके प्रारम्भ एकहिटा उद्देश्यसँ कयल गेल छैक आ ओहिके उद्देश्य छैक ई जे जनचेतना जागैक, बेसीसँ बेसी लोक लग रोग सब सन्दर्भमे जे अपन ओकर जनस्वास्थ्यके सन्दर्भमे जानकारी सब पहुँचै। तऽ विभिन्न प्रकारक सरोकारवला सब सङ्ग बातचीत करैत आयल छी, खास कऽ कऽ चिकित्सक लोकनिसँ, विज्ञ लोकनिसँ, सम्बन्धित क्षेत्रके डॉक्टर सब सङ्ग बातचीत करैत छी। तऽ निश्चित रूपेण एकर लाभ उठाबी आ जनकपुर न्यूरो अस्पताल एंड रिसर्च सेंटर जनकपुर धाम द्वारा प्रायोजित ई कार्यक्रम प्रत्येक रवि के अपने सुनि सकैत छी। तऽ आइ खास कऽ कऽ क्षय रोग जे टीबी कहै छियै हम अहाँ, खास कऽ कऽ जे टीबी रोग एकटा छियै जे छातीसँ जुड़ल रोग छियै, ओ की छियै, केना छियै, क्षय रोगके की अवस्था छियै, एहि सब सन्दर्भमे बातचीत करबाक लेल consultant physician doctor Appu Jha Avinash जे हमरा लोकनि समक्ष अखन छथि, एहि कार्यक्रममे आयल छथि आजुक अतिथि, हुनका स्वागत करी। डॉक्टर अप्पू झा, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि कार्यक्रम आरोग्य चिंतनमे। आब बात करै छी सीधा जे टीबी छियै की, टीबी रोगके अपने कोना परिभाषित करबै? टीबी भेलै, आब इंग्लिशमे एकर फुल फॉर्म होइ छै ट्यूबरकुलोसिस, क्षय रोग, जे हमरा भाषामे टीबी कहै छी, जे अहाँके एकटा बैक्टीरियाके कारणसँ अहाँके शरीरमे लगै छै। एहि फोक्सोके डैमेज केलक, बहुत विभिन्न विभिन्न अङ्ग सबमे डैमेज होइ छै, ओहिपर बादमे जेबै। ई अहाँके उपचार केलासँ ई ठीक भेल जाइत रोग छै। माने ई ठीक भऽ सकै छै। एहि रोगके कोना अथी कयल जाय, जेना ई ट्रांसमिशन कोना कोना कऽ ई ट्रांसमिट करै छै, एक दोसरमे कोना कऽ ई सड़ि जाइ छै, रोग ट्रांसफर भऽ जाइ छै, तऽ ई केहन टाइपके केना कऽ कऽ सड़ि जाइ छै, की की कारणसँ? ई अहाँके खासमे अथी सास प्रश्वाससँ सड़ै छै। जेना सुनने रही पहिने कोरोना वायरस केना सड़ै छै, ठेके ओहने तरीकासँ इहो सड़ै छै। खोकलक तऽ आदमी सड़ल, ड्रॉपलेट सब होइ छै, माइक्रो ड्रॉपलेट सब होइ छै, ओहिके एकसँ दोसरमे गेल तऽ सड़ै छै। ताहिके बाद अहाँके सङ्गे रहली तऽ ओहो सड़ै छै। लेकिन एकटा चीज की छै, ओहूमे रेस्पिरेटरी पैटर्नसँ जे सड़ै छै, जाहिमे की छै एकटा मुख्य चीज अहाँके, हम अहाँ बैसल छी, कोनो आदमीके जे अगर क्षय रोग लागल छै जी, तऽ अहाँ स्नीजिंग करबै, मतलब छिकबै या छिकली या खोखी के लिए के लिए या सङ्गे बैसल छै तऽ 95%मे 5% मात्रे सड़ैके चांस रहै छै। 5% मात्र मात्रे सड़ैके चांस रहै छै ओहूमे। ओहूमे अहाँके इम्यूनिटी डिपेंड्स करै छै, अहाँके केहन इम्यूनिटी है ताहिपर ओकर पड़ै छै। फेर एकटा चीज ओहिमे की खराबी छै कि लोकके आम मानसमे छै जिज्ञासा, ई आरो चीजसँ कतहुसँ सड़ै छै, खा लेली सङ्गे तऽ सड़ै छै, खेनाइसँ नहि सङ्गे छै सड़ै छै, नहि ब्लडसँ सड़ै छै, ई सड़ै छै अहाँके साँसे प्रश्वाससँ। अर्थात कोनो व्यक्तिके टीबी रोग छै आ ओ ब्लड डोनेशन करै छथिन तऽ ओहिसँ कोनो खास फरक नहि पड़ै छै, ब्लड ओ दऽ सकै छथिन, डोनेट कऽ सकै छथिन। एक्चुअली डॉक्टर साहब, ई होइ की छै छातीमे टीबी लागि गेलै, मानो कोनो बैक्टीरियाके कारणसँ होइ छै, तऽ ओ बैक्टीरिया टीबी कोनो व्यक्तिमे लागि गेलै तऽ होइ की छै छातीमे आ किया ओकरा सचेत रहबाक चाही टीबीवलाके? इएह टीबी अहाँके स्लो पॉइजन जकाँ छै कि धीरे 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 डैमेज करिते गेल शरीरके। ई नहि कि वाते लागल वाते पेशेंट कोलैप्स हो गेल, तेहन नहि छै। ई धीरे धीरे होइ छै, एक प्रकारके निमोनिया जकाँ छै। अहाँके कंसोलिडेशन शरीर फेफड़ामे जाकऽ डैमेज केलक, ओकर इम्यून सिस्टम कमजोर कऽ देलक, ताहिके बाद अहाँके ओकरा डैमेज करिते गेल, साँस प्रश्वासमे आदमीके दिक्कत हुअ लागल, खोँखी लागऽ लागल, बोखार लगैत रहल, खाना नहि रुचल, बहुते चीज सब छै ई सब। नहि, शुरुआती जेना आब कोरोना छलै ने, कोरोनाके एखन अपने चर्चा के लिए, ओहो ट्रांसफरेबल डिजीज छलै आ एकटा कहियौ ने जे बहुत बड़का महामारिएके रूपमे आयल छलै, जे सब गोटे करीब करीब अवगत छी ओहिसँ, ओहि बात सबसँ। तऽ ओहिमे सर्दी भऽ गेलै, खाँसी भेलै, खाना नहि नीक लागऽ लगलै, तहिना टीबी हमरा शरीरमे घुसि गेलै। तब कोनो शरीरसँ दोसर कोनो मानव शरीरमे टीबी जखन प्रवेश कऽ गेलै तऽ ओ कोना बुझतै तत्काले शुरुआती क्षणमे की की लक्षण देख सकैए? उएह चीज कहलियै रे, शुरुआती लक्षणमे अहाँके जेना ओकरा थकान महसूस, खायके रुचि कम भऽ गेल, राति रातिके बोखार आयल, खोँखी लागल, ताहिके बाद अहाँके बोखार खोँखी ई सब नॉर्मल दवाइ या ट्रीटमेंट केलाके बाद, निमोनियाके ट्रीटमेंट केलाके बाद ठीक नहि होइत रहल, प्रोलॉन्ग तऽ बेसी दिन तक बोखार लगैत रहल, बेसी दिन तक खोँखी लगैत रहल, खेनाइ नहि रुचि अबैत रहल, रातिके पसीना आयल, रातिके पसीना अबै छै, ई सब अहाँके टीबी के मुख्य लक्षण सब छै। अर्थात ओहिमे अहाँके विभिन्न किसिमके होइ छै कि मतलब बहुते टीबी सब छै हमरा अहाँके शरीरमे, जाहिमे दोसर आरो दोसर दोसर टीबी सबके अहाँके दोसर दोसर सिम्टम सब होइ छै। जेना कतेकके छारे रोग जकाँ अबैत रहै छै, मिर्गी आयल, चमकी अबैत रहल, कतेकके अहाँके बेहोश भऽ गेल। नहि, एके बेर एना जेना कतेकके जे एखन वैदेशिक रोजगार जायके लेल आ बात आबै छै तऽ टीबी भऽ गेल कहि कऽ लगभग लगभग 90% के देखाबै छै जे छाती कारी छै, टीबी छै। तऽ सबके टीबी रहै छै? छाती अगर कारी छै तऽ टीबीए रहै छै? नहि, वैदेशिक रोजगार वाला फेर दोसर चीज छै, डिफरेंट चीज छै। ओ ओकरो कनि क्लियर कऽ दैतियै, लोक बहुत व्यक्ति सब चिन्तित रहै छै। एहिमे बहुत चीज छै कि बहुत सारे पेशेंट हमरा सब लग होइ छै कि छातीमे अहाँके दाग है, दाग है जी, तऽ नहि जाय आबैके रिजेक्ट कऽ देलकै वैदेशिक रोजगारमे, मेडिकल केलाके बाद रिजेक्ट कऽ देलकै। बहुत सा हमसब पेशेंट चेक करैत रहै छी, ओकरा अहाँके जाँच कऽ के देखली नॉर्मले रहै छै, प्राय प्राय 90% नॉर्मल रहै छै, 10% मात्र ओहिमेसँ जे के छाँटि सकै छी, अर्थात मेडिकली ओकरा सबमे 1% टीबी देखलियै एखन तक। हमर ई 5 वर्षके एक्सपीरियंसमे 1% टीबी भेटल। नेपालमे कतेक टीबी छै डॉक्टर साहब एखन? अपने की कहै छै? नेपालमे एखन अहाँके 50% जते ओवरऑल पॉपुलेशनमे 50% टीबी छलैए, लेकिन ओ डिक्रीज 2 वर्षके भीतरमे डिक्रीज भऽ गेल छै 30% तक। 30%, 30% भऽ गेल छै। ई मोस्टली अहाँके पुअर फैमिली सबमे लगै छै, वर्कर सब रहल, पुअर फैमिली रहल जे खाके ओकरा किया न्यूट्रिशनके कमीके कारण। न्यूट्रिशन की सब जेना की की के कमीके कारण से की खेबाक चाही तऽ टीबी नहि? पोषण युक्त होइ छै जे अहाँके इम्यून सिस्टम बलियो बनायत। हम अहाँके नॉर्मल जे खाना खाइ छी सेहो सब खास रूपसँ खाय मरलै तन्दुरुस्त, ओ खाना ओकरा सबके नहि पुगल। ताहिके बाद अहाँके अर्थात कमजोरीके, शरीर जे कमजोर छै तकर टीबीसँ सम्बन्ध छै एकदम। जकर सब शरीर कमजोर छै, इम्यून सिस्टम कमजोर छै, ओकरा एकदम अहाँके टीबीसँ सम्बन्ध छै। एहिपर आरो चर्चा करब। जेना हम अहाँके नेपाल सरकार टीबी प्रोग्राम 1995 से शुरू केने छै, 1995 शुरू केने छै जी टीबी प्रोग्राम, जाहिमे नाटा कहिके रहै, नेशनल एन्टी ट्यूबरकुलोसिस सेन्टर कहिके अथी कऽ निकालने रहै टेकुमे, टोखामे, सॉरी टेकु कहै छै, टोखामे रहै निकाल जी, ततऽसँ शुरू केने छै। ओ टाइममे अहाँके कथी कहै छै पेशेंट जे अथी केलखिन ने, ताहिके बाद अहाँके कनि दिनके बाद सब डॉट्स सब आबऽ लगलै। ई डॉट की छियै? ई डॉट्स भऽ गेल अहाँके, ई एकटा प्रोग्राम बनलकै WHO जी, जे प्रोग्राममे अहाँके की कहने छै कि जे हम अहाँ जे टीबीके दवाइ खुअबै छी ने पेशेंटके, प्राय पेशेंट अनएजुकेटेड रहल, ताहिके बाद अहाँके पुअर फैमिलीसँ बिलोंग रहल, ई सब अहाँके खाना अर्थात चेतनाके अभाव रहै छै, चेतनाके अभाव समुदायके बेसी लागै छै। हाँ, तऽ ओहि सबमे अहाँके की भेल तऽ टीबीके जे अगर दवाइ अहाँ खुआ रहल छियै, किछु डिस्कन्टिन्यू होइ छै, कते आदमी डिस्कन्टिन्यू कऽ देलक, 2 दिन छोड़ि देलक, 3 दिन छोड़ि देलक, फेर शुरू केलक, ओहिमे मल्टी ड्रग रेसिस्टेंसके प्रॉब्लम भऽ रहल छै। ओके, तहियासँ WHO की एकटा प्रोग्राम बनलकै डॉट्स, मतलब आइ जे दवाइ खेलियै ओ रेसिस्ट कऽ जेतै, ओकर काज नहि लगतै, छुटि गेलै, छुटि गेलै, ओ लगातारे खाय पड़तै, ताहि दुआरे निगरानीएमे निगरानीमे खाय पड़तै। वही निगरानीके हम आम भाषामे डॉट्स कहिके छै निकाल, डॉट्स कहि कि अहाँ ओहिठाम जाउ सेंटरमे जी, एकटा सेंटर बनेल। जेना एतऽके बात करी, कतऽ कतऽ सब सेंटर छै, कतऽ कतऽ भेट सकैए टीबी? प्रादेशिक अस्पतालमे है अहाँके, जते मुख्य प्रादेशिक अस्पताल सब है नेपाल नेपाल सरकारके अंडरमे सबमे छै, सबठाम, सबठाम छै। ओतऽ जाकऽ उपचार अहाँ करा सकै छी। इवन स्वास्थ्य चौकी तक अहाँके जे अथी केने छै, स्वास्थ्य चौकीमे सेहो जा सकै छी अहाँके, हरेक गाविसके स्वास्थ्य चौकी सब। टीबीके ई डॉट्सके एकर पूर्ण नियंत्रण भऽ सकैए कि नहि भऽ सकैए? कोनो ठाम कोनो क्षेत्र टीबी रोगे पूर्ण नियंत्रण कयल जा सकैए कि नहि? बहुत नियंत्रण छै अहाँके। 1995 90% टीबी भेटल छै नेपालमे, 90% आदमी टीबी भेटल छै। ताहिके बाद अहाँके 50%, आब एखन आबि कऽ 35% तक गेलै, खसकलियै। बुझलियै, आब नया जे डाटा एलै ताहिमे 35% तक गेलै। आ एकर सबके प्लान छै आरो अहाँके 2035 तकमे ऑलमोस्ट इन्ड ट्यूबरकुलोसिस करऽके छै। से अवस्था अखन हम अहाँ स्टॉप ट्यूबरकुलोसिसमे छी, आब इन्ड ट्यूबरकुलोसिसमे जाके छी। लेकिन अखनो कतहु ने कतहु टीबी भेलाके बाद घृणा करऽ लगै छै लोक, जे अगिलाके टीबी भऽ गेल छै, आ मुँहमे सँ जाधरि खखारमे सँ खून नहि फेकै छै ताधरि विश्वास नहि होइ छै जे हमरा बड़का रोग भऽ गेल अछि। अब एना छै खखारके बात कोन अगला कोना चिरल जाय, ई अवस्थाके कोना एहि बात हम चर्चा करै छी, पहिने किछु एकटा कहि दै छी। खखारके बात कहलियै जी, खखारमे खून अयलाके बाद टीबीए होइ छै से नहि छै, इहो चीज एकटा खराबी छै। हम अहाँमे चेतबैके एकदम बहुत अभाव छै कि खखारमे खून आयल भाइ टीबी भऽ गेलै, तेहन नहि छै। खखारमे खून आबैके कारण बहुत सारे छै। ओ कारण सब ओ कारण सब छै। ई टीबी हेतै से जरूरी नहि छै। कनि छोटकरीमे ओकरा कनि परिभाषित करै की की भऽ सकै। टीबीमे कोनो अङ्गके टीबी अगर छै ने तऽ दूटा चीज रहबे करतै, एकटा फीवर मतलब बोखार जी, आ एकटा खाना रुचि नहि आ थकान। ई दू तीनटा चीज अहाँके रहबे करै छै सबमे। आ खखारमे टीबी, खखारमे खून जे एलै से दोसरो कारणसँ होइ छै ने, टीबीएके कारणसँ नहि होइ छै। आ अगिलका क्वेश्चन जे अपने पुछलियै कि आदमीके अथी करऽ लगै छै जखन खखारमे ब्लड आयल तऽ ओ सचेत होइ छै। हँ, सचेत चिन्तित होइ छै, सचेत रहै तऽ की हेतै। तऽ ओहि लए कहलियै कि टीबी अहाँके खखारेमे ब्लड एलै तऽ टीबी नहि कहल जा सकै छै, दोसरो कारणसँ। जी जी, अर्थात एकर पूर्ण नियंत्रण सम्भव छै। रोकथामके उपाय सब की सब छै? अथियो कहलियै एकटा कथी कहै छै, आदमी जखन टीबी लागि जाइ छै जी तऽ घृणा रूपसँ देख। हँ, घृणा एखनो जे टीबी भऽ गेलै भागै छै, ओकरासँ एकरा एकरा कोना चिरल जाय? ओ सबसँ हमरा अहाँके ट्रीटमेंट करऽमे सबसँ बड़का प्रॉब्लम एहि रीजनमे इहे एकटा प्रॉब्लम छै। इहे छै प्रॉब्लम कि कतेकके जे अहाँके खखारमे अगर ब्लड एलै या खोँखी लगै छै, बोखार लागि रहल छै कन्टिन्यूअस, जेना किछु दिन पहिने आयल छलै, एक महीनासँ फीवर आबि रहल छै आ एक महीनासँ खोँखी लागि रहल छै, लेकिन ओ नहि जा रहल छै, फीमेल पेशेंट छै, नहि जा रहल छै। कैला नहि जा रहल छै कि जेबै टीबी कहीँ कहि देलक तऽ हमरा घरमे नहि रहऽ देत, से छुबऽ नहि देत सामान। अहाँ सङ्गे खा सकै छी, सङ्गे बैस सकै छी, सङ्गे अथी कऽ सकै छी, लेकिन प्रिकॉशन यूज कऽ कऽ। जी, प्रिकॉशन अहाँके श्वास प्रश्वाससँ नहि सड़ऽ चाही, बस ओतबे चीज छै। आरो ओहिमे घृणा करैवला चीज नहि छै। पूर्णतया अगर टाइमली आयल छी तऽ 100% उपचार छै एकर। 100% उपचार छै। अर्थात एकर अन्तिम स्टेज की की भऽ सकैए यदि नहि उपचार केलकै, लापरवाही केलकै तऽ कतऽ तक लोक दुख भोगि सकैए? हरेक रोगके तऽ उएह छै लास्टमे, अगर सीरियस मृत्यु मृत्यु नहि, मृत्यु नहि, एहिमे की की समस्या छै? छातीके लऽ कऽ, साँस फूलि कऽ, साँस फूलऽमे दिक्कत भेल, अहाँके फेफड़ाके जे साइज होइ छै जी कम भऽ गेल, सुकड़ि गेल, अहाँके फाइब्रोसिस भऽ गेल, हमसब कहै छियै अपना अथी फाइब्रोसिस भऽ गेल, सुकड़ि गेल, पानि जमि गेल छातीमे, साँस फेरऽमे दिक्कत भेल, चलि नहि सकैए, बेडपर रहल, बेड रिटर्न भऽ गेल, ईसब लास्ट अन्तिम। हँ, कनि हम एकटा चीज एहिमे आरो जोड़ऽ चाहब जे सिगरेट पीबऽवला सबके की कहऽ चाहै छी? सिगरेट तऽ आब देखियौ फेफड़ाके, आ ई गाँजा पीबै छै आ कहै छै जे ओहिसँ ठीक हेतै छाती, नहि, आ ओ कनि कनि ओहि चीजके कोना एकदम गलत चीज छै। सिगरेट, गाँजा, एनी स्मोकिंग आओर एनी अथी, इवन अहाँके हम अहाँ जे धूप बारै छी जी जी तऽ ओहोके प्रॉब्लम छै। ओहोके अहाँ या धुआँ धुकुर किछुके, कोनो भी धुआँ धुकुर अहाँके फेफड़ाके लेल डैमेज करै छै। की सब डैमेज करतै ओतऽ? अहाँके श्वास प्रश्वासमे प्रॉब्लम आयल, अहाँके टिश्यू सबके सेहो डैमेज केलक, डैमेज केलक, अहाँके ओहिठाम निमोनियाके डेवलप करऽ लागल। अर्थात टीबी होबऽमे कतहु ने कतहु जे गाँजाके सेवन करै छथिन या स्मोकिंग ज्यादा करै छथिन हुनका टीबीके सम्भावना बेसी छै। एक्जैक्टली तऽ उएह नहि कहि सकै छी, सम्भावना बेसी रहै छै, बेसी रहै छै, कैला ऑलरेडी फेफड़ा कमजोर भऽ गेल रहत जी, सड़ऽके चांस बेसी रहल, ओहिठाम बैक्टीरियाके ग्रोथ होबऽके चांस बेसी रहल कि भीतर। टीबी भेल के या टीबी के ऊपर मादक पदार्थके की प्रभाव छै अल्कोहलके? सबके देखियौ ओवरऑल अहाँ जे जते गाँजा पुछली, टीबी अथी मादक पदार्थ पुछली, हरेक जते अहाँके हमरा अहाँके इम्यून सिस्टम कमजोर करै छै, जते जे नशा छै, हरेक जते नशा छै, इम्यून सिस्टम अगर अहाँके कमजोर होइ छै तऽ माइक्रो बैक्टीरियम होइ छै कि जे ट्यूबरकुलोसिस करबै छै, ओकर अहाँके एकटा की खासियत छै ओहि बैक्टीरियाके, हमर अहाँके इम्यून सिस्टम कमजोर अगर भेलै ने तऽ ओहिठाम ग्रोथ, रैपिड ग्रोथ होइ छै कि शरीरमे, मतलब ओकर मल्टीप्लाई जे होइ छै, बढ़ै छै ने नम्बर, बहुत जल्दी बढ़ि जाइ छै। अगर अहाँके इम्यून सिस्टम स्ट्रॉन्ग है तऽ मरि जेतै, ओ नहि बढ़तै। बहुत सारे पेशेंटो अबै छै जकरा कहियो लाइफमे टीबीके दवाइ नहि खेने रहै छै, ओकरा मालूमो नहि रहै छै, हमसब चेक केली तऽ फाइब्रोसिस रहल। ओ एकर मतलब ओ इम्यून सिस्टम स्ट्रॉन्ग छै, ओहो एकटा चीज देखल गेल छै रिसर्चमे। अर्थात इम्यून सिस्टम मजबूत अछि तऽ अहाँ टीबीसँ सेहो लड़ि सकै छी। रोकथामके उपाय सब की छै टीबीके? टीबीके रोकथामके उपाय तऽ उएह छै अहाँके सबसँ पहिने अगर कोनो भी व्यक्तिके टीबी लागल छै तऽ ओकरासँ श्वास प्रश्वाससँ प्रिवेंशन करऽ पड़लै, बचऽ पड़लै। जेना जे अगिलाके लागल छै तऽ अपना कनि अलर्ट पड़लै, या तऽ हुनका शिक्षा देबऽ पड़लै कि अहाँ मास्क लगाउ, मास्कके प्रयोग करू। हम अहाँ तऽ बुझै छियै साँस प्रश्वास आब तऽ जेनरलाइज भऽ चुकल छै, जेनरलाइज भऽ गेल छै। लगभग कोविडमे अवेयरनेस सबके चलि आयल छै जी। तऽ ई लगभग कोविडे जकाँ छै, केना सड़ै छलै कोविडो ओहिना सड़ै छलै ऑलमोस्ट। खान पानमे की ध्यान? खान पीनमे पौष्टिक युक्त खाना सब, जेना विटामिन सी भेलै, न्यूट्रिएंट माइक्रो न्यूट्रिएंट सब भेलै, प्रोटीन सब भेलै, ई सब अहाँके खाय पड़त। साग पात भेलै, हमरा अहाँके तऽ सबसँ सिम्पल खाना तऽ साग पात छै, साग फल फूल छै जी जी, फल फूल भेलै, ई सब खाय ई सब खाय पड़लै। आब अन्तिममे कार्यक्रमके अन्तिम तरफ चलि जा चुकल छी। जनकपुर न्यूरो अस्पताल एंड रिसर्च सेंटर जनकपुर धाम द्वारा प्रायोजित टीवी टुडेसँ प्रसारित होइत अछि प्रत्येक रवि दिन। आ हमरा लोकनिक फेसबुक पेज, यूट्यूब चैनल पर सेहो अपने जुड़ि सकै छी आ स्वास्थ्य के सन्दर्भमे जानकारी दऽ सकै छी, अपन विचार सेहो राखि सकै छी। आ अन्तिममे डॉक्टर साहब, आब एकटा जे ई टीवी नहि हुए ताहि लेल कोना जीबाक चाही, दिनचर्या केहन रहबाक चाही, आ अपने एहिके संग की सन्देश देबऽ चाहै छियै, की कहय चाहै छियै अपना दर्शक लोक? टीवी नहि होइ, कोनो टीवी तऽ एकटा एक प्रकारके रोगे भेलै, अहाँके डिजीज भेलै जे कोनो बैक्टीरिया करतके। तऽ अहिना तऽ लोक दोसरो रोग सब छै, सब रोग नहि हुअके लेल सबसँ मेन छै डाइट, मतलब खाना, पौष्टिक युक्त खाना खाय पड़तै, ठीक छै। तकर बाद एक्सरसाइज मेन्टेन करऽ पड़लै, बैलेंस मेन्टेन करलै, वेट मेन्टेन करऽ पड़लै, अहाँके स्ट्रेस रिलीफ करऽ पड़लै, स्ट्रेस लाइफ जे छै हमरा अहाँके से कम करऽ पड़लै। तऽ ई चीज सब अहाँके कोनो भी डिजीजसँ लड़ऽके लेल हमरा अहाँके लेल पर्याप्त छै, पर्याप्त जी, पर्याप्त शरीरमे छै हरेक चीज छै कि इम्यून सिस्टम अगर स्ट्रॉन्ग हेतै। आ लास्टमे सबके इहे चीज कहऽ चाहबै कि टीबी लगलाके बाद, टीबी लगलाके बाद पेशेंटके घृणाके रूपमे या नुका कऽ नहि रहै घरमे, रोगके नुकाबी नहि, बीमारी नहि नुकाबी, सम्बन्धित डॉक्टरसँ समयमे उपचार कराबी। आ उपचार कराके बाद 100% ठीक होइ छै टीबी, एहिमे कोनो अथी नहि छै। आ टीबीके दवाइ इवेन फ्री छै नेपाल सरकारसँ, कीनऽ नहि पड़ै छै। प्राय व्यक्तिके देखली टीबीके दवाइ किनै छै, लेकिन एतऽ पूरा के पूरा उपचारे फ्री छै, औपचारिक फ्री छै, नेपाल सरकारके तरफसँ पूरा फ्री छै। तऽ ताहिके लेल अहाँके पैसा रहै या नहि रहै, नेपाल सरकारके तरफसँ एते चीज फैसिलिटी छै होबाक चाही। Doctor consultant physician doctor Appu Jha अविनाशीके, जे जनकपुर न्यूरो अस्पताल तथा रिसर्च सेंटरमे कार्यरत सेहो छथि, अपन अभ्यास लम्बा समयसँ जारी रखने छथिन, तऽ हिनका अपन महत्वपूर्ण समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद दैत हम ध्रुव आरोग्य चिन्तनसँ फेर अगिला सप्ताह लऽ कऽ आयब, से वचनबद्धताक संग विदा चाहैत छी। प्रणाम।